जय मसीह आ नमस्कार मित्र सब, फिरसँ आजुक वचन कार्यक्रम में अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मती के किताब 19 अध्याय के 14 पद, जतऽ अपना सुन के एना का कहैत अछि, यीशु कहलथिन, बच्चा सबके हमरा लग आबऽ दियौ, ओकरा सबके नहि रोकियौ, किएक तऽ स्वर्ग के राज्य एहने सबक अछि। धिया पुता सब सरल साधारण शुद्ध आ विश्वास योग्य होय है। ई वचन से प्रभु यीशु मसीह अपना सुन के देखावत चाहे है कि स्वर्ग के राज्य में प्रवेश करे के लेल अपनो सुन के ओकरे सब्जी का यानी कि धिया पुता सब्जी का हृदय राखटा पड़तै, नम्र, निर्दोष आ भरोसापूर्ण। परमेश्वर अपना सब गोटे के प्रेम करे है, माया करे है, विशेष क छोट आ विनम्र मन भेल आदमी सबके। यदि अहाँ चाहै छी कि हम स्वर्ग के राज्य के अधिकारी होय त अपना सबके हृदय धिया पुता सब जका बनाबटा पड़तै। परमेश्वर ई वचन सुनाय में और बुझाय में अपना सब गोटे के आशीष दे। आमीन।